हम मीनू झा उपस्थित छी पाबनिक सातम दिनक कथा लऽ कऽ। सातम दिनक कथाक प्रसंग अछि गौरीक तपस्या। सुनल जाउ अपने सब ई सातम दिनक कथा। गौरी कामदहन आ महादेवक व्यवहार देखि डेरा गेली। हुनका कतहु चैन नहि भेटलनि। सदैव शिव-शिव रटैत रहथि। एहि बीच हुनका नारद मुनिसँ भेंट भेल। ओ महादेवकेँ प्राप्त करबाक उपाय पुछलनि। नारद कहलखिन, बिना तपस्याक महादेवक दर्शन भेनाइ कठिन अछि। हुनका केवल तपस्यासँ प्राप्त कऽ सकैत छी। तखन सखी सभ महारानी मैनाकेँ सभ बात कहलखिन। मैना गौरीकेँ बजा के कहलखिन, अपने घर मे सब देवता छथि। एहन सुकुमारी शरीर सँ वन मे तपस्या केला सँ बड़ कष्ट होयत। तेँ हेतु हमर विचार जे घरे मे तपस्या करू। मुदा गौरी के ई बात नहि जँचलनि। बिना महादेवक तपस्या केने हुनका चैन नहि भेटैत छल। गौरी के दुखी देख माय बहुत चिन्तित भेली। अन्तमे जंगल जाय तपस्याक आज्ञा दऽ देलनि। गौरी माय-बापकेँ प्रणाम कऽ सखी सभक संग वन विदा भेली आ पटोर पटोर आ गहना खोलि कऽ राखि देलखिन। वल्कल वस्त्र पहिर कऽ पहिर लेलनि आ गौरी शिखर नामक चोटी पर गेली। फल-फूलसँ लादल मनोरथ स्थलकेँ देखि ओ ओकरा साफ कऽ तपस्याक वेदी बनाओल। ओहि पर बैसि ओ कठिन तपस्या आरम्भ कयलनि। गर्मी मासमे चारू कामधुनी लगा कऽ सूर्यक दिस तपस्या करथि। बरसातमे बिना अढ़वला स्थानमे तप करथि आ जाड़ मासमे जलमे ठाढ़ भऽ तपस्या करथि। जे तपस्या मुनिगणसँ पार नहि लागल से तपस्या एकटा सुकुमारी कन्याकेँ करैत देखि मुनि लोकनि हुनक दर्शन करय आबय लगलाह। सभ हुनक प्रशंसा करय लगलाह। ओ आश्रमक अद्भुत हाल छल। ओतय गाय सिंह एकहि घाट मे पानि पिबैत छल। गौरीक तपस्याक प्रताप सँ कैलाश आ ओ कैलाश ओ गौरी शिखर मे कोनो अन्तर नहि रहल। गौरी सँ प्रभावित भ ऋषि-मुनि सभ नारदक संग महादेव महादेवक ओतय गेलाह। हुनका सभ विनम्र भए कहलखिन, हे महादेव! गौरी त एहन तपस्या कय रहल छथि जेहन आइ तक ने कियो कयलक आ ने आगू कियो क सकत। आब अपने हुनका पर प्रसन्न भ हमरा लोकनिक काज करियौक। महादेव कहल कहल गौरी अपन तपस्यासँ हमरा प्रसन्न कऽ देलनि। आब हुनकर मनोरथ पूर्ति हम करब। अहाँ लोकनि जाइ जाइ जाउ आ अहाँ सभक काज अन्याये अन्यायसे भऽ जायत। महादेव बूढ़ बाबाजीक रूप धऽ गौरीक तपस्याक स्थान पर गेला। बाबाजीक रूपकेँ देखि गौरी हुनक स्वागत सत्कार कयलनि। बाबाजी प्रसन्न भऽ हुनका पुछलनि जे कोनो तरहक विघ्न-बाधा तँ नहि अछि? इएह पुछलनि जे कोनो कामनासँ एतेक पैघ तपस्या करैत छी? गौरी अपने किछु उत्तर नहि दऽ अपन सखीकेँ इशारा केलनि। ओ कहलखिन जे हमर सखी महादेवसँ विवाह करबाक कामनासँ तपस्या कऽ रहल छथि। जहिये जहिये ई तपस्या शुरू भेलनि तहिये आश्रममे फल-फूल लगौलनि। ओ सभ गाछ बढ़िया फल-फूल दऽ रहल अछि, लेकिन हिनकर कामनाक फलक एखन औंकुरो औंकुरियो नहि फूटल अछि। बाबाजी गौरीसँ पूछल, की ई बात सत्य कहैत छथि? गौरी उत्तर देलखिन, हँ, ई बात सत्य कहैत छथि। ताहि पर बाबाजी अपन निराशा प्रकट करैत विदा भेला जे हुनका होइत छलनि जे गौरी कोनो पैघ कामनासँ एहन कठिन तप साधनामे लागल छथि। गौरी हुनका जाइत देखि रोकबाक प्रयास करैत पुछलनि जे हमरा सँ कोन अपराध भेल जे एना निराश भऽ तमसायल जाइत छी? बाबाजी बजलाह, अहाँ हमर अपराध नहि कऽ अपन हानि कऽ रहल छी। हमरो पहिने अहाँ पर श्रद्धा भऽ गेल छल, मुदा अहाँक अभीष्ट बूझि घृणा भऽ गेल। अहाँ अशर्फी बेचि माटि कीनय चाहैत छी। हाथीक सवारी छोड़ि बड़द पर चढ़ऽ चाहैत छी। सूर्यक प्रकाश छोड़ि भगजोगनीक इजोतमे रहऽ चाहैत छी। कोठा-सोफा त्यागि मरघटमे दिन बिताबए चाहैत छी। कतए सर्वसम्पन्न इन्द्रादि देवता आ कतए भिखमंगा। महादेव अहाँ सन सुकुमारि आ सुकुमारि परम सुन्दरीकेँ ओहि बूढ़ भिखमंगा महादेव जोड़ी केहन लागत? अहाँ एहन चन्द्रमा सन मुँह आ महादेव दाढ़ी मोछ वाला मुँह, अहाँक कमल सन आँखि आ हुनका तीनटा आँखि, अहाँक माथमे फूलक बेनी आ हुनक माथ आ देह पर छाउर, अहाँक शरीरमे सोनाक गहना आ हुनका शरीरमे साँप लपेटल आ गरदनिमे मुण्डक माला। अहाँ मंगलमय आ ओ महा अमंगल। अहाँ महाराज हिमालय क बेटी आ ओ ककर संतान छथि सेहो ओ नहि जनैत छथि जनैत छथि। तिनका धनिक तेहन छथि जे देह पर धनिक तऽ ओ तेहन छथि जे देह पर लत्ता मात्र नदारत कन्याक लेल लोक वरमे जे गुण तकैत अछि ताहिमे एकोटा गुण महादेवमे नहि छनि। हुनकासँ विवाह कयलासँ अहाँक कोनो मनोरथ पूरत? अहाँ पर महादेवकेँ जँ कनियो अनुराग रहितनि तऽ ओ कामदेवकेँ नहि जरबितथि। ओ अहाँक योग्य वर कदापि नहि छथि। महादेव निर्गुण ब्रह्मा थिकाह। ओ अपन इच्छा अनुसार सगुण सेहो होइत छथि। ओहि ब्रह्माक रूप ओ ब्रह्माक रूप धऽ संसारक सृष्टि करैत छथि। सबहक आदि पुरुष ओएह थिकाह। हुनकर बाप बाप पुरुष के भऽ सकै हुनकर बाप पुरुष के भऽ सकैत छथि? हुनकर बाद पुरुष के भऽ सकैत छथि? सब विद्याक आदि ओएह छथि। हुनके श्वाससँ देह बहरायल अछि तखन ओ मूर्ख कोना भऽ सकैत भऽ सकैत छथि? हुनकर लीला अपरम्पार छनि। सुन्दरसँ सुन्दर आ कुरूपसँ कुरूप हुनके रूप छनि। ओ कहियो अमंगलकारी नहि भऽ सकैत छथि। अहाँ अपने पापी छी तेँ अहाँ हुनकर रहस्य कोना बुझबनि? अहाँक हम तत्काल सत्कार कयल, अहाँसँ गप कयल, एकर हमरा प्रायश्चित करय पड़त। बाबाजी फेर किछु बाजय लगला। गौरी अपन सखीसँ बाबाजीकेँ हटा देबय कहलखिन। ओ कहलखिन जे फेर ई महादेवक निन्दा करता। पैघक निन्दा केलासँ करयवलाकेँ सिर्फ पाप नहि होइत अछि वरन् सुननिहारोकेँ सेहो पाप होइत छैक। ई कहि गौरी ओतयसँ तमसा कऽ विदा भऽ गेली। बाबाजी तुरन्त महादेवक रूप धऽ ठाढ़ भऽ गौरीक बाट रोकि देलनि आ कहल हम अहाँक तपस्यासँ प्रसन्न छी। जे वरदान माँगब से माँगू। आइसँ हम अहाँक कीनल दास छी। गौरी लाज लाजे ओ आनन्दसँ काठ काठ भऽ गेली। महादेव कहल आब अहाँक वियोग हमरा सहल नहि जाइत अछि। कैलाश चलू। ओतहि विवाह करब। गौरी लाजे महादेवकेँ किछु नहि कहली कहि सकली। ओ अपन सखी द्वारा कहबौलनि, यदि अहाँ हिनका पर प्रसन्न छियनि त अहाँ हिनकर एतबा अनुरोध मानि लियौन, एखन हिनका वापस बापक घर जेबाक अनुमति दियौन। अहाँ कोनो पैघ लोक केँ हिनकर पिताक ओतय पठा क हिनका संग विवाहक प्रस्ताव करियौन। विवाहक जे प्रचलित नियम अछि ताहि अनुसारे विवाह हो जाहिसँ हिनक पिताक गृहस्थाश्रम सफल होनि आ यश पसरनि। गौरीक बात मानि महादेव अन्तर्ध्यान भ गेलाह। गौरी अपन बापक घर अयली। हिमालय आ मैना गौरीक सखीक मुँहें सब बात सुनि प्रसन्न भेली। ऋषि-मुनि समाचार पबितहि हिमालयक ओतय अयला।